Grand slam tournament. Tennis में ग्रैंड स्लैम के मतलब होय छै कोनो एक विषय में सबटा 4 प्रमुख चैंपियनशिप जिताबक उपलब्धि। ग्रैंड स्लैम टूर्नामेंट जेकरा मेजर्स के रूप में सेहो जानल जाय छै, दुनिया के 4 गो सबसे महत्वपूर्ण सालाना प्रोफेशनल टेनिस टूर्नामेंट होय छै। इवेंट के नाम ऑस्ट्रेलियन ओपन, देश ऑस्ट्रेलिया, मैदान सख्त, महीना जनवरी, विवरण साल के पहला ग्रैंड स्लैम मेलबर्न के मेलबर्न पार्क में आयोजित होय छै। ई ज्यादा गर्मी आ रोमांचक मैचक लेल जानल जाय छै। इवेंट के नाम फ्रेंच ओपन, देश फ्रांस, मैदान मिट्टी, महीना मई और जून। विवरण पेरिस में रोलैंड गैरोस में खेलल जाय छै, जे लाल क्ले कोर्ट्स के लेल प्रसिद्ध छै। ई क्ले पर खेले वाला एगो मात्र ग्रैंड स्लैम इवेंट छै। इवेंट के नाम विंबलडन, देश यूनाइटेड किंगडम, मैदान घासदार, महीना जून जुलाई। विवरण ये सबसे पुरान टेनिस टूर्नामेंट छै जे लंदन में ऑल इंग्लैंड लॉन टेनिस और क्रोकेट क्लब में खेलल जाय छै। ई अपन घास वाला कोर्ट, सफेद कपड़ा, स्ट्रॉबेरी और क्रीम जैसन परंपरा के लेल जानल जाय छै। इवेंट के नाम यूएस ओपन, देश यूनाइटेड स्टेट्स, मैदान सख्त, महीना अगस्त सितंबर। विवरण ई फ्लशिंग मेडोज न्यूयॉर्क में आयोजित होय छै। ई अपन ऊर्जावान वातावरण और उत्साही दर्शक के लेल जानल जाय छै। एमे तेज हार्ड कोर्ट्स होय छै। अहाँ के पसंदीदा टेनिस खिलाड़ी के छथि? की अहाँ जानै छी कि एक साल में कतेक खिलाड़ी सब सबटा ग्रैंड स्लैम इवेंट जीतलखिन? नमस्कार मित्रगण, आशा करे छी अहाँ सबके वीडियो नीक लागल। हाँ तो कृपा करके पसंद करू, शेयर करू और चैनल के सब्सक्राइब करू।